हेलो अस्सलाम वालेकुम, नमस्ते, प्रणाम। मैं हूं आप सबका भाई मनी मिराज और आप देख रहे हैं सरोज फनी टीम चैनल से। और ये भैया का चैनल है और ये भैया है दरभंगा से, अपना ये कंटेंट डालते हैं इस यूट्यूब पे। इनका एक ग्रुप है जो अभी नहीं है, अभी अकेला है। तो आप लोग देखिए एक बार वीडियो जाकर, बहुत फ़नी होता है, बहुत मज़ेदार होता है, मज़ा आएगा। जिस तरह मनी मिराज को प्यार देते हैं उसी तरह सरोज फनी टीम को आप लोग प्यार दीजिए, सपोर्ट कीजिए और सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, एक प्यारा सा कमेंट कीजिए और आगे फुल वॉच कीजिए वीडियो को। चलिए, thank you, love you. नहीं रसत में मांगब कोका कोला, रजबुक कोकेला, चली न बोलौले बारे भोला, रजबुक कोकेला, चली न बोलौले बारे भोला। साला मन ने लगे छोड़ा सके फोन करे दिलु। के जे नहीं जे तोरा जे भेट गेलोगे, तोरा कपार में सट गेलोगे, ससुरा में हमारा भेलै हाला गे, सैया तोहर भेलो छौरी तंदूरे वाला गे। ये गाना सब गाबै छै गांव घर में, यही आगा हमरा मन में। उठाइए ना, उठाइए ना। ए पोता साहब कहाँ छै रे? हां रे, दुकान पर छियो। आ जल्दी पुला पर बैठल छी, ओली पर चट्टा सबके ल लिए, ने मन लगे एगो काम है, आ जल्दी। ठीक है, खोज के हम आबै छियो। भरवा के ठेला में माल सो रहेला, चलबा मेला देखे, चल ना मेला देखे। साला कहीं के ए छिलरा के बात न बतारी, सही में भरवा के ठेला में बड़ी सुपर सुपर माल लाला, हमर माल आई कल है। हम जेबो हुआ त पता हो, हम त भोला बाबा से एगो छौरी मांगबो अच्छा, आ बस ओकर जिंदगी बिताबो। लौरा छौरी मिली तोरा। हम एते सुंदर नहीं छे यार, तोरा देखे में की लागे? यार तोर मुंह त छुछुना नात लागत, त कहां से तू सुनर केने से नजर आवत? एक बार देखे है ना तो बस छौरी फिरा हो जाए, तोरा बुते लाभ ना होई है। ए बाबा से गुहार लगावे के चल अब। चल कोन बोला गरबा का ठेला चलबे ना, 5 किलो गांजा ल के जाइए जल्दी। 5 किलो गांजा 56 किलो लड्डू ले जेबे तब तोरा माल पटी, ना त लार ना पटी। 56 किलो की हम बाबा के कॉलेज और के ए सब सब इतना टाइम लगा देले आवे में, लौरा 56 किलो लड्डू लेके जाबे। पहले साला बाजा उजा भेलो बाहर नहीं, आज साला 56 किलो लड्डू लेके जाबे रे। बाजा ना भेलो त एकरा से पूछ ना, ई माल बाजे करे, बाजे करे ला फोन तोरा सबके कलियो रहे। हां त ठीक है, चंदा करबी तब ना तो बाजा। हां त तू सब चंदा देबी बोल? हां हम देबो, हम देबो, सब देबी ना? ए हम त पैसा रखले छियो, लेकिन हम गांजा चढ़ेबो भोला बाबा के, हमरा छौरी पटवे के मन करे हो। लौरा गांजा छौरी पटवे के मन करे साला, एतो तोरा तोरो सब पिएबो ओइ में चढ़ा के। 5 किलो गांजा पर भाग हो बियाह क द है एकर, ई साला ज्यादा छिनोर पन करे, तार छिनोर पानी साला। गांजा नहीं पीबी बाबा वाला। हां त ठीक है, चल हम मौसी के बेटा है बाजा वाला, हम रात में फोन करबो अपना मारलावा दादा के फोन से। रे साला तोहर दादा त मर गेलो रे, साला मरलावा दादा के फोन कहां से आ गेलो तोहर? रे पोता तू बाहर जाने गेलही, हमर मरलाहवा दादा जवानी में अपना माल से बात करे छले, से वाला मोबाइल हमर बाप चोरा के रखने पेटी में, जा छै अपना हथियार से तोड़ के लेबे मोबाइल के। रे साला तोरा की बुझायो, अपना बाप दादा के इज्जत थोड़ी भूल देबे। हां अरे छिंदी भाई ने त झूठा कहीं के। हां रे सास तोरा झूठ लगे हो, देखियो हमर देश के पूरा चेहरा एहन मुंह के है, देखी। हां साला रे सार तू सुने कथी छी, हमरा पूरा बॉडी में छिनार के खून दौड़े है। ओरे सार बुझलियो बुझलियो, सार तोर पूरा खानदाने छिनार हो साला कहीं के। अरे सार तोरे भौजी छिनार हो, बनिया के साथ भर भर दिन रहे हो लाली गाछी में मजा मारे। रे पोता तू कहिया देखली रे ओकरा भौजा रे झूठे के ना बदनाम करे छै हमरा? रे सार तू हमरा भौजा के साथ फसल छी रे? नहीं रे सारी झूठ बोले हो। अरे नहीं रे सार सोच कहिया देखली रे? सार कोन देखली बोले सार छली ना? ना ओइ दिना देखली छै, कहियो ना देखली। हम जा छै साइकिल से, सार झरिया के साइकिल से जा छलिया, सार देखली रे सार जा छलिया रे। लड़ाई करे छै छिरी आई सब मार देबे सब कहीं के, मार देबे एकरा। झूठे के लड़ाई के नहीं है जायला साला, केकरो पास पैसे नहीं हुआ झूठे के लड़ाई कहने छे। तो अपना घरे मौसी के बेटा से डीजे उजे के बात करके और कल सुबेरे आइए, ठीक? हां तो हां तो हम जाय छियो, आ तू सब काल चंदा ल के पहुंच जाइए, फिर एठाम फोन करबो तोरा ठीक सबके। है ठीक, हम सब चल ठीक ठीक जो ठीक हो, जो जो घर जो काले जो। सार आइ दिन से ऐसन बात बोलले त सार काट के फेंक देबो। ए सार सब ज्यादा बोले ने त काट के ये छियो ओकरा पुल में बिंग देबो सार सब। सार सब हेलो टंगा भैया। बोला ना। हाँ तो काल कुना हम सब विचार कलिया कि बोलबम जाय के। हां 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 जब है ना। हां जब तो कितने रुपया लेबा? कोई 6000 दे दिया। 6000? हां हां अच्छा ठीक है रखो। ठीक है ठीक। डीजे भांग लहसुन आ हम मुंह काला देखे छी रेस दही ना। डीजे लहसुन डीजे भांग लहसुन गला सटे छी रे रेस दही ना रे। डीजे no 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 no. ओ टंगा भैया के फोन कर कहाँ रह गेले? उठाइए ना। हेलो कहाँ छी रे टंगा भैया? आवे छियै। आवा गाछिए में आ जाओ सब छा गाछिए में है। ठीक है डीजे। हां छौरो सब के फोन कहिए दे छियै आबे है तो। हेलो अरे पोता ए पोता सब कहाँ छी रे? झाड़ा फिरे छियो हम सब। आ जल्दी उठंगा भैया आवे रास्ता में कल के आवे छियो। ठीक ठीक आवे छियो आवे छियो। ठीक चल सर आज तो माल पटबे करतो। हमहू आई बाबा ला प्रसादी लेके जाए छे 56 किलो आराम से चढ़ेबो आराम से 5 गो माल पटेबो। अरे साला चल साला गाड़ दू चल जल्दी। पानी ले। अरे साला इसमें पानी कहाँ बारे? गाड़ पोछब कैसे गाड़ पोछली साला घावा हो जाए गाड़ में। छेछरिया काट ले साला। छेछरिया किने काटी साला तोरे चक्कर में छेछरिया काटी। No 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 no. छिहत्तरा के पोता सब अभी तक नहीं आये की करे लगले? कल के झाड़ा फिरे छियो कितने टाइम लगा देलके यार। ए साला यो बैठल हो रे कितना टाइम तू लगा देली झाड़ा फिरे में यार। कहाँ आलो तोर मौसी के बेटा चिल्ला रहल छे ऐसे ही? आबे रहियो देखियो आइए गेले देखिबो। तो दीदी no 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 no. ये बगलावा के पोता यो तोर मौसी के बेटा रे। हां रे डीजे के तू आवाज सुन के देखी ना केहन हाजर। डीजे पैसा ला डीजे कैश ला डीजे गाजा ला। क्या बैठ के बात कर क्या बैठ के बात कर क्या बात गाजा ला पैसा ला डीजे ए डीजे बंद कर डीजे बंद कर अब डायरेक्ट मुद्दा पर आवा साटा बान। हां तो पैसा यहां सब तू सब निकाला तो जल्दी जल्दी निकाल जल्दी जल्दी पैसा। हम दे छियो। अल्लाह तू पैसा ला। दो दो हमर पैसा है। ए साला हमरा पास पैसा वैसा नहीं हो इतने दिन से पैसा ले लीजिए दिल्ली अभी तक। तो दे देबी हमर हिस्सा त की भ गेलो? निकाल पैसा। नहीं जे रहिए पर ला पैसा ला। कितने हका? 4000 6000 के बात भेल छले है ना? नहीं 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 बाजा वाला औकात रहे त बाजा केला कर ले छ तू आर ला अपना पैसा अपने रख। हो भैया दो नहीं पैसा तोरे चलते हम मौसी के बेटा भाग लो। साला पैसा नहीं रहो तो केला कर निकाल के मार सार के मार देख ले चलते मौसी के बेटा मार मार। ए ए ए मार झगड़ा केना करसी रे? पैसा नहीं देलकै या बाजा वाला के कहि का हमर सबके इज्जत अथी करवा देलक। ई साग रोज के ड्रामा है का।